तऽ जेना लगैए भांग खेने यऽ। बड़का गोला कतऽ रही? एहन माँ ककर हाथ से कमेंट कए के बताबू। घरमे माछ बनल यऽ, माछ नहि खाय लए कहैए, कहैए बिस्कुट खा ले। देखियौ ने, बनेलहुँ हम, भौजी कहैए हमही बनेलहुँ। अहाँ थोड़े बनेलियै हम। गाँवमे लाइटके एखनो बड़ समस्या यऽ, लाइट द्वारा बहुते काज बाधित भए रहल छै। प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत अछि एगो नया वीडियोमे। आजुक वीडियोके शुरुआत भए रहल यऽ अङ्गनासँ। आइ भोरे भोर नहा सुना कऽ रेडी भए गेलहुँ हँ, कियाकि दुकान खुलैमे लेट भए जाइ छलै हँ, तैँ आइ सवेरे नहा लेलहुँ जे आब एहि दोकानपर जाइ छी आ ओतऽसँ आयब, पापा नहा कऽ जेतथि आ तुरन्त हम चलि देबै ओहि दोकानपर, कियाकि लेट नहि हेतै। नहि बड़का माँ, देखियौ या बड़का माँ एतऽ बैसल यऽ की भोरे नहा लेलियै तऽ लेट भए जाइ छै दोकान पर जाइमे, बुझलियै किया? देखियौ भौजी बिना मतलब मे हल्ला कए रहल यऽ। किया हल्ला करै छै यार? काहे हल्ला क्या? मुझे दिन के वएह काज करै छियै यौ। रोज डेली ब्लॉगिंग या नहि छै जे रोज अपन वीडियो बनाओ? अपन बनाओ ना। हाँ तऽ वायरल अहूँ ने वायरल भौजी हेबै। हमरा नहि भेलै। है है वायरल अहाँके, अहाँके वायरल भेनाइ ज्यादा जरूरी यऽ। भौजी परेशान। हिमांशु उठ रे, देखियौ एकरा सबके, सुतनमा सबके। उठ, हम नहा सुना के रेडी भए गेलहुँ, तू सब सुतले छ एखन तक। चलू आब चलियै दोकान पर। ओहिके बाद कथी करै छियै तऽ अहाँ ये माताराम? नीक नहि लगैया? हमरा तऽ बड़ नीक लगैया। अच्छा देब, जाइ छियौ दोकान पर। एहि दोकान पर कनि आओर नीक जकाँ मुँह झाँपि लिअ, दाँत दाँत। दोकान पर एलहुँ तऽ देखियौ हैया पप्पा सफाइ अभियानमे लागल छथि। पप्पा आ एखन तऽ दुहै लए नहि आयल हँ। देखियौ मिल्क वैन आबि गेल हँ, शंकर भाईजीके दूध लए कऽ गाड़ी रोज अबैए दुआलक, अमृत दूध। आ स्कूल किया नहि गेली रौ हिमांशु? हाँ, छुट्टी छियै। छुट्टी किया छौ तोरा? सब दिन छुट्टिए रहै छौ? कोन एहन स्कूल में पढ़ै छी रौ? काल्हि जे एग्जाम दै लए गेल रहियै। हम्म? काल्हि जे एग्जाम। अच्छा हाँ, एग्जाम एक दिन के एग्जाम, एक दिन के छुट्टी नहीं? 2 दिन के छुट्टी। एगो एग्जाम पर 2 दिन छुट्टी? तहन तऽ तू एग्जाम के तैयारी करे ले तोरा छुट्टी दै छौ, लेकिन तू करे कहाँ छी किछो तैयारी? तऽ तो टाइम पास करै छी। हाँ, चाय बिस्कुट मारि देली असगरे असगरे? आइ बड़का पप्पा एते ना। ओहो, तैं आइ खा लेलियै। भाईजी आबि रहल यऽ तैं छोड़ा खुश यऽ जे की सब लए कऽ अबै। देखै छियै जे की सब लए कऽ अबै छै, तहन अहाँ सबके हम वीडियोमे देखायब जे की सब अनलक हँ। छोड़ा एक महीनासँ ऑर्डर दए रहल छै, ई लए लेब, ई लए लेब, ई लए लेब। सब चीज तोरे लए अनतौ। तू बड़ी तेज छी, हम तोहर भाँज बुझै छियौ ने। हँ रौ, नखरा करै छी तू। ऑर्डर दए देने हेबही जे ई लए लेब, ई लए लेब। हमरो देबही ने जे सब अनतौ से? पप्पा यौ। हाँ यौ। दुर्गा पूजा तऽ 2 दिन के बाद छियै ने। तऽ बढ़िआँ छै ने, पहिले आबि गेल। पूजा बनबै छियै तऽ कमेंट मे लिखू। हाँ, तोरो ब्लॉग बना लेबो। चलि देलहुँ दुकान पर। एकरा देखियौ, कहियो हमरो बना लिअ कनि। एखने एकरे वीडियो बनेलहुँ हँ चुचे, तखनो कहियो बना लिअ। आबि गेलखिन ई फोटो कॉपी करबै तऽ कहलियै पहिले जाके हिनका कए दियै। की हो हेमंत चा? देखियौ भोरे भोरके नजारा कतेक सुन्दर छै। देखियौ पूरा एकदम ग्रीन ट्री देखायत चारू कात गाँवके। लेकिन जे कहियौ, ई सुन्दरते छै मेन। कतहु शहर पूरा दुनियामे कतहु भेटत? देखियौ देखियौ खानदानी डॉक्टर के, ई खानदानी डॉक्टर छिया। देखियौ सब चीज आबि गेल हँ दुकानमे। एम्हर तऽ स्टेशनरी पूरा भए गेल। एम्हर किछु चप्पल सब अछि, सब रङ्गके चप्पल। देखियौ की भेल। एम्हर चार्जर सब आबि गेल हँ, सब रङ्गके चार्जर जे चाहिए, type B, type C type, सब चार्जर, ओप्पो, वीवो, सैमसंग, सब चार्जर आबि गेल यऽ। एम्हर इलेक्ट्रिकके सामान सब आबि गेल यऽ। देखियौ हिमांशु हमर नाश्ता लए कऽ आबि गेल है। नाश्ता कए कऽ नहि एलहुँ तऽ पुरुकिया लए कऽ आयल हँ। लिअ एकटा अहूँ लिअ ने, एगो लिअ ने, एना लिअ, खाउ ने, टेस्ट कहब केहन छै। रे तू हमरा लए के एली कि अपना खाइ लए? नहि खेलही? अङ्गनामे तू खेने हेबी, गप मारै छौ। वाह, बनल यऽ बड़ा नीक। तोहर मम्मी छौ लुरिगर, लेकिन बुआ गाँवमे लाइटके एखनो बड़ समस्या यऽ। लाइट द्वारा बहुते काज बाधित भए रहल यऽ। लोक काज करबै लए बैसल छै, लाइटे नहि छै। कहू, ओहियोमे सरकार ई फ्री जहियासँ केलकै हँ, तहियासँ आओर बेसी लाइट कटऽ लागल हँ। 2-2 घंटा, 4-4 घंटा लगातारे काटि दै छै, कोनो टाइमे नहि छै। भारी समस्या छै। भाईजी आबि गेल हँ दुकान पर, आब हम चललहुँ खाय लए। आब एखन से भाईजी के छै काज एकरा सम्हारनाइ। हम खाना खाय लए जाइ छी, आब खाना खा कऽ पहिले अबै। पुलिस भाईजी, की भेल यौ? किया परेशान छी? की भेल? वही दिन बना लेबाक चाही ने। चलू, अबै छी मालिक। देखियौ, आइ आबि गेलै हँ मछली। भाईजी के अबै के देरी मछली आबि गेलै हँ। मालिक यौ, इम्हर सुनियौ ने, हे इम्हर सुनियौ ने यौ। हे, भागल भागल। देखियौ कतेक सुन्दर मछली एलै हँ भाईजी के अबै के देरी। आइ आ परसू चारिम दिनसँ दुर्गा पूजा शुरू भए जायत, तेँ आइ खाए कऽ आब 10, 12, 15 दिन जे छै से बड़का भक्त भए जेबै। सहनाइ रहै छै ने सबके। के भाभी श्री सबसँ पैघ भक्त भौजी छियै। आइ माछ माछ कए कऽ माछ दियाल अथी भेल रहल, माछ अनू, माछ अनू, माछ अनू। आइ आनि देलियै माछ, आ देखियौ ने कतेक रास माछ। खूब के माछ खाउ आ मजबूत भए जाउ। देखियौ, इम्हर चूल्हा या पजरि गेल हँ। एहिमे दियौ माँ, एहिमे तेल दही ने। आब किया लेट करै छी? आब जल्दी से। बहुत दिन का बाद मछली बनि रहल यऽ नहि गे माँ? कते दिन का बाद आइ बनै भेलै? कते मिलाब? आब दियौ ने, चढ़ाउ ने जल्दीसँ। देखियौ कतेक सुन्दर मछली यऽ। भौजी तमसा गेल माछ बनबैत बनबैत। भौजी, तमसाउ ने, शान्तिसँ बनाउ। स्वदगर माछ बनबाक चाही, बुझलियै? हँ, ई की छौ गै? चॉप छौ, ला एकटा, एके गो ला। तकै छै, आबि गेल हँ चॉप। बड़का माँ, ओतऽ दोकान भेलासँ लेकिन कष्ट यऽ, भोजनमे कमी, टाइम पर चाय नहि भए पबै छै, बुझलियै अहाँ सब की? आब जे छै जे ओतऽ जे दोकान गेलै, आब टाइमसँ चाय नहि होइ छै, से खाली दिक्कत भेल हँ। ला ने चाय पर कनि कमजोर करियौ बड़का माँ। पुरुकिया वाला खुआ वाला पुरुकिया अहाँ घरे खेने जाइ छियै। हमरा कह देलियै ई दूटा दूटा से तऽ की हेतै? बनेलही तूही ने, तहन हमरा किया कहै छी? चिमरि जकाँ लगै छै। की सब अनलियै ओतऽ से, कनि दियौ ने। हम सब आब खाइ लए बैसब, ई पहिले बैस गेल हँ। गे दाइ, असगरे असगरे खाइ छँ? खाओ खाओ खाओ। अरे भाइ, सलादोके व्यवस्था छौ गे। देखियौ, एहन माँ ककर हाथ से, कमेंट कए कऽ बताबू। घरमे माछ बनल यऽ, माछ नहि खाइ लए कहैया, कहैया बिस्कुट खा ले। भाइजी अनलकै बिस्कुट से कहैया पहिले खा ले, माछ तऽ बादोमे खा लेब। जे कहियो, हमर माय हमरा से प्रेम बड्ड करैया। हँ। आब एखन हम माछ खा लै छी, भोरमे बिस्कुट खा लेब। आरो भाइजी तऽ जेना लगैया भांग खेने यऽ। बड़का गोला कतऽ रही भेटल? हमरा दिअ ने मुरही भाइजी। भाइजीके मुरही नहि नीक लगै छै ये? भाइजीके मुरही नीके ने लगै छै यौ मालिक? अहाँके मुरही नीक लगैया? शान्तिसँ खाउ। हमरा मुरही नीक लगैया, हमरामे दियौ ने। तंग नहि करियौ, बुझलियै ने? तंग नहि करब अहाँके। चुपचाप हमरा खा दिअ, नहि तऽ हम चलियो जायब। नजर लागि जाइयो हमरा। लोक नहि यौ, देखै वाला लोक सब केओ नजरि नहि लगेबै भौजीके। खा दियौ शान्तिसँ। ठीके कहै छी। सब शान्ति से खा दैया, अहाँ खाउ, केओ नजर नहि। देखियौ ने, बनेलहुँ हँ, भौजी कहिए हमही बनेलहुँ। तऽ खाइ तऽ अहाँ थोड़े बनेलियै, हम बनेलियै। एते मेहनतसँ बनेलियै हम। माँ, लेट नहि कर, जल्दी दही ने भात। आँय? हँ, रोटियो दही दूटा। देखै छियै हमर माँके, जौन अरबा जकाँ देलकै एकदमसँ दए भात, एम्हर माछ आ हाथमे रोटी। आब ई खायब। अहूँ अहूँ सब हम नहि खेबो, नहि खेबो। एक नंबर बनल यऽ। आब अहूँ सब खाइ जाइ जाउ, सब आराम करै जाइ जाउ।